दाइ, हमरा तऽ कखनो काल, माने कखनो काल हरदम नहि, विद्यापति के गीत ओवर रेटेड बुझाइ छौ। वएह पिया मोर बालक से शुरू भऽ कऽ मोरा रे अंगनमा में आबि कऽ विद्यापति खत्म भऽ जाइ छथिन। एक तऽ ई भोजपुरी गीत गाबऽ वाला गीतकार आ गवैया सबके लहंगा चोली आ भौजी सब फुर्सते नहि भेटतो। खाली एतबे लहंगा में एसी फिट, चोली में कूलर फिट, तऽ रिमोट से लहंगा उठा देब। गे तऽ गांव देहात के सरकारी स्कूल आ सरकारी हॉस्पिटल में एकटा पंखा पर आफत छै, आ एहिठाम एसी कूलर फिट भऽ रहल छै लहंगा चोली में। एहन कोन इंजीनियरिंग कॉलेज छै जतऽ लहंगा में एसी, चोली में कूलर आ रिमोट से लहंगा उठा देल जाइ छै, से नहि जानि हमरा। आ भोजपुरी गीत के भौजी सब भौजी नहीं भेल कि गर्मा गर्म छानल कचरी भऽ गेल, भौजी हॉट बा तऽ भौजी गरम बा। आ ई भोजपुरी गीत के कॉपी कऽ मैथिली गीतकार सब कहै छथिन दरभंगा में लहंगा घिचलको, दरभंगा में लहंगा घिचलको, मधुबनी में ओढ़नी घिचलको, ओढ़नी मधुबनी में। रे कपर जरुआ सब तोरा सबके दरभंगा मधुबनी वाला लहंगा ओढ़नी घीच घाच करऽ वाला बुझाइ छौ। आ ताहि पर से पैरोडी गीत वाला सब जे गैत केने छौ से नहि पूछ। कोना के टूटलो मोती के हार, कोना के टूटलो मोती के हार, जिसके लिए दिल था बेकरार। नहीं जानी हमरा ई की भऽ गेलै, प्यार में हद से गुजर जाना है मार। अहाँ बहिन सँ हमरा लव भऽ गेलै। अहाँ बहिन सँ हमरा लव भऽ गेल तऽ डिबिया जरा कनै छी। डिबिया जरा कनै छी सजना के याद में। हो हैरान हूँ मैं आपकी जुल्फों को देख कर। ई जते भी गीत छौ ने, ई सब एक दिस सँ पैरोडी गीत सब छौ। सही में काकी, ई सब गीत जे छौ ना, बाप रे बाप। ताहू में ई डिबिया जरा कऽ कानै छी जे गीत छौ, तऽ किया डिबिया जरा कऽ कानै छी? अहाँ अन्हारे में कानू। यौ कानहो लए कहूँ डिबिया के काज पड़लैया? नहि होइया तऽ दिने में कानू, ओनाहु तऽ भरि दिन पानिए डेंगबैत हैब। लेकिन काकी, लोक सबके कहनाम छै, लोक सबके, हमर नहि, लोक सबके कहनाम छै जे कम से कम पैरोडी गीत बनलासँ मैथिली के जननाइ शुरू केलकैया लोक सब। आ हमरो कनि मनि एकर पॉजिटिव साइड बुझाइया, कनि मनि, बेसी नहि, जे जहाँ मैथिली के क्यों नहि चिन्ह रहल छलै तहाँ ई पैरोडी गीत लऽ कऽ मैथिली के क्यों तऽ जननाइ शुरू केलकैया ना? एकदम नहि गे। मैथिली एतबो अपन पहचान लेल नहि खेखनल छै जे अपन पहचान बनाबऽ के चक्कर में गलत पहचान बना लिअ। हम एहि चीजसँ एकदम सहमत नहि छियै। हँ, ई कही जे मैथिली के स्थापित गीत सबके नव रूप में प्रस्तुति हुए संगीत में तऽ एकटा बात बुझो में आबै छै। जेना ई गीत के देखी, हमर 4 नंबर पर फेवरेट गीत। परदेसिया परदेसिया के चिट्ठिया लिखैया गोरिया, परदेसिया परदेसिया के चिट्ठिया लिखैया गोरिया, परदेसिया परदेसिया हो, परदेसिया हो, परदेसिया हो, परदेसिया हो, परदेसिया। ठीक है काकी, गीत तऽ ई हमरो बड फेवरेट छौ, लेकिन एकर वीडियो कनि ढंगर नहि छौ। हँ से छै, लेकिन की करबही, उपलब्ध साधन में जे बनि गेलै से ठीके छै। साधन के कमी छै, साधना के नहि ने। नहि काकी, कमो साधन में नीक काज भऽ सकैए। हँ, ई बातसँ हमहूँ सहमत छियौ जे कमो साधन में नीक काज भऽ सकैए। आ ई मामला में हमरो कॉन्सेप्ट क्लियर छौ जे मैथिली गीत में, आ सिर्फ मैथिली गीत में किए, कोनो भी गीत में ऑडियो और वीडियो दुनू के क्वालिटी उच्च स्तरीय होबाक चाही। अच्छा चल, तोहर अगला फेवरेट गीत कोन छौ तू से बता। तऽ तेसर नंबर पर हमर फेवरेट गीत छौ एकटा मैथिली गजल, नहि जानि कोन आसक केथरी जोगौने छी। बड़ सुंदर गीत छै अभिशेष जी के। नहीं चैन कोन आसक केथरी जुगौने छी हम नहि चैन कोन आसक केथरी जुगौने छी हम लिलसाक घर बदुअरा घुलमल बनौने छी हम नहि चैन कोन आसक केथरी जुगौने छी हम। हँ काकी, इहो गीत सहीमे नीक छौ, इहो हमर फेवरेट छौ, लेकिन फेर वएह वीडियो नहि नीक छै एकर। मने जे जे गीत हम बाजि रहल छी से सब तोरो फेवरेट भऽ जाइ छौ ने? अरे काकी, हमहूँ तोरे वला लिस्ट पर चलि रहल छियौ ने। खैर छोड़, तू ई कह जे अश्लील गीत सब लए तोरा लेल मापदंड की छौ? मोटा मोटी अश्लील गीत तोरा लेल तोहर भाषामे की छै? से तऽ हम अखन कहबे केलियौ। अरे नहि काकी, कनि आओर फरछिया कऽ कही ने अपन, मतलब काकी वला दाइ। ई चीजके फरछिया कऽ कहनाइ चालनिमे पानि उगनाइके बराबर छौ। जे सबके अपन अपन स्वतंत्र विचार छै ने एहि विषय पर। आब जे गीत हमरा अश्लील लागैए, भऽ सकैए ओ दोसरके पवित्र लागैत हेतनि। अच्छा, तोहर ई गीत फेवरेट छौ कि नहि? हमर मोनक गाममे, हमर मोनक गाममे, हमर मोनक गाममे, हमर मनक गाममे। ई मोनक गाम, तोरा अपन गाम मोन छौ? ऐं, हमर बहुत दिन भऽ गेल गाम गेला। ए, गाम घरके तऽ ठेकाने नहि छै ने। हमर मोनक गाम, इहो गीत तोरा ई गीत के पैरोडी छौ, दिल जाने जिगर तुझ पे निसार किया है, देखी तू। हमर मनक गाममे किशोर भऽ गेलै। प्यार किया है रे तुझे प्यार किया है। अहाँ एलियै अन्हारमे इजोर भऽ गेलै। कट, देखलही गे? एक तऽ ई गीत अपने पैरोडी, ताहिपर से एखन ओ बौआ के एलखुन हेँ जे ई पैरोडी गीतके री पैरोडी बना कऽ धऽ कऽ आ झूठेके रील्स बना बना कऽ फेमस भऽ गेलखिन हेँ। कि ई सब चंद रील्स आ फॉलोअर बढ़बऽके चक्करमे ई नहि बुझै छथिन जे ई सब मैथिली गीत संगीतके कते हार्म करतै आओर कऽ रहल छै। आ ओतबे नहि, एकटा ई कोन पंजाबी गीत रहो, लम्बोर्गिनी, लम्बरगिनी नहि, लैम्बोर्गिनी, हँ वएह, ओकरा ई सब जे छै से मैथिलीमे सेहो हब्बी डब्बी बना कऽ धऽ देलखिन। मतलब खेल चलि रहल छै। अरे छोड़ न काकी, तू हमरा ई कह जे तोहर ई गीत फेवरेट छौ कि नहि? छोड़ू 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 ने सैया। दाइ, ई गीत तऽ मिथिलाके राष्ट्रीय गीत छौ, लेकिन हमर फेवरेट लिस्टमे नहि छौ। हँ काकी, ठीके कहलहुँ गे। हमरा तऽ लागैए जे आब किछु दिनमे मैथिली सिनेमा हॉल सबमे जहन मैथिली सिनेमा लगतै तऽ सिनेमा चालू होबऽसँ पहिने ई गीत बजतै नेशनल एंथम जकाँ, आ लोक सब ठाढ़ भऽ कऽ पहिने प्रणाम करथिन तहन सिनेमा देखथिन। हँ, ई गीत हमर दोसर नंबर पर फेवरेट छौ, सुन गई लक्ष्मीनिया। सुन गई लक्ष्मीनिया हे गई पहिर कनथुनिया, सुन गई लक्ष्मीनिया पहिर कनथुनिया, तू बड़ो ब्यूटीफुल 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 लगै छै हमारा बड़ा। हँ काकी, ई गीत तऽ हमरो है, बुझलियौ? ई गीत तोरो फेवरेट छौ। नहि नहि, हम से नहि कहऽ चाहलियै, हम कहलियौ जे एकर वीडियो सेहो नीक छै। अच्छा चल छोड़, तोहर गीतके लिस्टमे टॉप पर आब कोन गीत छौ? हमर लिस्टमे टॉप पर जे गीत छौ ओ ममता गावे गीत फिल्मके गीत छौ, अर बकरी घास खो। बकरी घास खो, और बकरी घास खो, छोड़ गठुल्ला बाहर जो। मैथिली गीत संगीत में रविंद्र महेंद्र के जोड़ी के कोनो जोड़ नहीं। बहना पेट भर लिखी का करू, और बकरी। एहि गीत मात्र गीत नहि छै, बल्कि सम्पूर्ण मानव समाज के लेल आ विशेष कऽ मैथिल समाज के लेल ई संदेश छै जे कहै छै, आँखि पाँखि जकरा हो जग में ओ भूख मरै की कहियो, अर बकरी घास को छोड़ि कऽ ठुल्ला बाहर जो। आँख पाँख जकरा छै जग में भूख मरल की कहियो, अर बकरी जे बकरी जे बकरी घास खो। वाह काकी, अद्भुत विश्लेषण रहौ तोहर। ते देवता सब तोरा पर कहिया फूल बरसेथुन। ई गीत हमहूँ एक दू बेर सुनने रही, लेकिन एते सीरियस भऽ कऽ नहि सुनने रही जे एकर लिरिक्स एते गहराई तक लिखल गेल छै। लेकिन काकी, हमरा एकटा बात कह, तोहर ई टॉप 5 लिस्टमे कतहु विद्यापतिके चर्चे नहि छनि। देख, विद्यापति के गीत बिना तो हम ई लिस्ट के जे छै से पूरा नहि मानबै। दाइ, हमरा तऽ कखनो काल, माने कखनो काल, हरदम नहि, विद्यापति के गीत ओवर रेटेड बुझाइ छौ। वएह पिया मोर बालक से शुरू भऽ कऽ मोरा रे अंगनमा में आबि कऽ विद्यापति खत्म भऽ जाइ छथिन। गे, कहाँ गेलै हुनकर एते रास रचना सब? के गाबैया, के सुनैया, कोनो किछु अता पता नहि। बस लऽ दऽ कऽ एकटा विद्यापति समारोह होइया खूब कऽ, आ ओहू समारोह के मंच पर गीत कोन गायल जाइ छै तऽ सुन पगली गे, पागल कहैया जमाना। सुन पगली गे। प्यार केलहुँ आ बदनाम भऽ गेलहुँ, बदनाम भऽ गेलहुँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बेटा। पागल कहैया जमाना, सुन पगली गे, पागल।